प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। हां किया लेट भेल? काम करे छली घर में बड काम छलै, काल की कब धान पान काटे ले जा पड़े छै न, बड काम करे छै। और सब सब ठीक ना? एकदम बढ़िया। अपन सुनाऊ ना। अपनो ठीक छै। फोन किया न लागैत रही अहाँ? हमर मोबाइल में धान काटे ले चल जाइ छै न त मोबाइल राख दै छै घरे में, धान काटे ले जा पड़े छै ना काल। ए ए ए देखै छै काल कते घर दुआर बनि गेलै हन, ओकरा बाधो में घर बनि गेलै। भेटे ला जगह न मिले छै कतौ एकांत वाला जगह जतऽ भेट के बात करबै अपना सब। एहिठमा छै एकांत के जगह की, ताहि दुआरे एहिठमा कहलहुँ आबै तऽ भेटै ला। सही कहलियै, जगह बढ़िया चूज कर लिअ। इम्हर केओ एबो जेबो बेसी नहि करै छै की? साँचे कहै छियै? ओहि बगल रहै छै रास्ता तस्ता तऽ ओहि कतौ तऽ नहि जाइ छियै। छोरी के बापो के चिन्है छियै, छोरो के बाप के चिन्है छियै, समाज के रीति रिवाज बिगाड़ि देतै। रह ई बात के हम दुनू गार्जियन के कान तक पुगेबै। आइ के बाद फेर देखै छियै सब केना केना करै छै। हँ बात जुलुम छै। एहि बगलमे एखन एगो के बेटी एगो के बेटा हम सबके चिन्है छी, नहि कहब हम। देखलियै बुजुर्ग करै छलै देवाल। हाँ हाँ तऽ हमरा देखलक तऽ डरा गेलै, अपन बगल चलि गेलै। हाँ फेर देखै चेक करै छियै अगर दुनू गोरा माय बाप चिन्है छियै, बुझलियै ने? हाँ फेर ओकरा पछा लागै छियै। अच्छा हेतै। काल्हि कतऽ भरि दिन अहाँके मोबाइल व्यस्त व्यस्त व्यस्त, हम तऽ पूरे परेशान भए गेलियै। कतऽ फोन लगबैत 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 परेशान भए कऽ बादमे छोड़ि देलहुँ। हम नहि उठाबै छलियै फोन, कथी था यौ हमरा डर भए गेल। ओ बुढ़बा देख गेलै ने ताहि लए हम कहलियै कि हमरा डर होइ छै, आब बड्ड डर होइ छै बुढ़बाके, घर जाकऽ कहि देतै आ रिएक्शन हैत तऽ कथी करत, बुझलियै? ताहि दुआरे नहि उठबैत रहूँ फोन, हम डरेसँ नहि उठाबै छलियै। हे तहिनो कतहु भेलै, आइ काल्हिके जमाना चेंज छै, बूढ़ो सूढ़ बुझै छै, बुझलियै ने? बूढ़ो सूढ़ बुझै छै तकर मतलब कि अहाँ कुछो करबै तऽ अहाँ खुलेआम कर देत? खुलेआम छै, छुपि कऽ करै छै, देख जाइ छै तऽ आब की करबै ओकर? देख जाइ छै तकर मतलब कि आब अहाँ अथी करू, आब नहि भेटू सेटू, बुझलियै? हमरा डर होइ छै, आब हम नहि आयब भेटै लए। ए कोनो टेंशन नहि लिअ, जे हेतै देखल जेतै। की हमर पापा के चिन्है छै बुढ़बा, बुझलियै? कहि देतै तऽ बुझै छियै ने मारतै हमरा। हे ई सब बात छोड़ू, बुझि गेलियै? प्यार मोहब्बत वाला बात करू की? कोन प्यार मोहब्बत वाला बात करब? तऽ कथी वाला बात करै छी हम अहाँ से तखनी से? ए तोरी अहाँ हमरा से प्यार नहि करै छियै? हँ यौ अहीं टा से हम प्यार करै छियै, आओर ककरो से नहि करै छियै। एना प्यार करै छियै तऽ फेर प्यार मे डरै किया छियै? प्यार करबै तऽ डरबै नहि यौ। ओ बाप, एहनो कतौ भेलै यौ? हँ सुनू ने, आब हम चलि जाइ छी की? नहीं नहीं जाओ ना, बात करू ना कनी देर। साँझ पड़ल जाइ छै देखै नहि छियै? साँझ पड़ल जाइ छै तऽ की भए गेलै? कनी साँझ देबै घर मे, हमर माय मारतै हमरा जेबै घर तऽ। अहाँ बुझबे ने करै छी बात तऽ। कमती मे लव करै छियै तऽ कनी देर टाइम देल करू। लव करै छियै तऽ टाइम नहि दै छी? लव करैके मतलब की होइ छै? अहें लग हरदम मत रहू, ई से मतलब होइ छै। हम तऽ चाहै छी हरदम हमरे लग रहू, अहाँ हमरे से बात करै छी। भेलै बेसी बाजू ने, अहाँ बड बाजै छियै। देखियौ ओहि दिना छोड़ि देलियै अहाँके कनरो ने, देखलियै ओकरो बापके चिन्है छियै, ओकरो बापके चिन्है छियै। आइ दोसर जगह ई सब गप करै छै। कहू गामके बिगाड़तै कि नहि बिगाड़तै? एखन माय बापके पकड़ि लए देबै तोरा माय बाप लग। ए हमरो आरके की केलियै कोनो कथी कथी कहबै? गप दोसरो विषय मे छै। ओते जगह नहि भेटलो फोन एमा। नहि कि मैया सुन बाबा गो सुन खाइ छियौ हम। देखना ओहिना बात करै छलै कथी हमर मोबाइल बिगड़ गेल छलै ने, कहै छलै एकरा ठीक कर दै लए, बुझलियै? आ ओहिना कथी बिगड़ल रहो? ओहि दिना मोबाइल देने रहियै बनबै लए, आइ न न लोग देखतै की कहतै? बात छौ मिलल छौ अपन माय बाप लग जो कही करै छी। हां तऽ घर मे बात मोबाइल दे बनबै लए घरे मे। ये छलकड़ी तू हमरा आर के सिखबै छी जे मोबाइल देने रहियै बनबै लए, ए खेलबरिया। ए ठीके कहैया मोबाइल की करबी तोरा? गे चुप ने दुनू टा बुढ़बा बुढ़िया बड़ बजै छी। आइ के बाद देखलियै तोरा कोनो ठाम तोरा आर के देख लेबो दुनू टा के तऽ बुझि जाही। सुन न कहै छै, सुन न देख ओ गलती भए गेलै बुझलौ? सुन न एना सुन न कहै छै, आइ दिन के बाद हमर के ना नहीं करब बुझला नहीं कहे लेकिन हमर मम्मी पापा के नहीं कहिया ठीक छै तो फिर छोड़ दियो आप जे देखो ना तो पंचायती हां नहीं कहबो ना नहीं ले काम समाज के नहीं बिगाड़ नहीं कहिया मैया की ककरो नहीं कहिया नहीं बिगाड़ ले आप नहीं करबे ले।